नमस्कार, हम श्याम सुंदर शशि आइ फेर एगो वीडियो लऽ कऽ अपने सबक बीच उपस्थित छी। वीडियो नीक लागे तऽ लाइक करी, शेयर करी आ सब्सक्राइब जरूर करी। अखन माघ मास चलि रहल छै आ माघ मासमे जे विभिन्न जातिके लोकसब अपन अपन जातीय देवताके पूजा करै छथि। एहि क्रममे बघचौड़ाके मलाह बीन लोकनि जे कमला कोयलाके पूजा कयलनि। कमला कोयला माने मलाह बीनक जातीय देवता। लोक अपन जातीय देवताके पूजा एहि वास्ते करैए जे हुनका सभक जे जातीय पेशा छै ओ पेशामे बरक्कत होइ, ओहि ओ पेशा सुरक्षित होइ। आ अपने बुझै छी जे मलाह बीनके पेशा पानिमे पैसि कऽ माछ मारब, नाव खेबब आ कमला एकर प्रतीक छथिन। आ कोयला एहि वास्ते जे कहल जाइ छै, लोक गाथा सबमे वर्णन छै जे कमला नदीके जे कोयला अपन जे कोदारि लऽ कऽ खनने रहथिन, तैँ कमला कोयलाके पूजा होइ छै। ओहिमे बहुरी ठकुराइनके पूजा होइ छै, आ नगर डिहबारके पूजा होइ छै। आ परम्परा अनुसार जे लोकसब जे अपना आप पर विभिन्न देवी देवताक वास होयबाक स्वांग करै छथि आ ओहि पूजामे जे सहभागी होइ छथि, जकरा हमसब कहै छी जे गोसाई खेलब। एहि विषयके सत्य कते, असत्य कते, एकर वैज्ञानिक महत्व कते, एहि बातके परीक्षण यदि करऽ लागी तऽ एहन एहन पूजा पाठ सब पर प्रश्न उठि सकैए। मुदा आत्मविश्वास आ लोकके जनविश्वास अपूर्व होइ छै, तैँ हजारोके संख्यामे उपस्थित भऽ कऽ एहि पूजामे लोक सहभागी होइ छथि। सबसँ महत्वपूर्ण पक्ष छै एहि पूजाके जे पूजा पद्धति, जाहिमे पंडित पुरोहितके कोनो आवश्यकता नहि होइत छनि। ओ जातिके लोक स्वयं अपने प्रसाद बनबै छथि, अपने एकर विन्यास करै छथिन आ अपने जे चढ़बै छथिन। तऽ प्रसादमे देखबै अपने जे चूड़ाके भूजा, घरैया दारू, कंकड़, हुक्का, पीनी आ तकर बाद जे अपना सभक पारम्परिक पकवान जकरा कहै छी हमसभ जे चिनिया लड़ू, बतासा, जे अपना सबके गाम घरमे सहजहि उपलब्ध भऽ सकैए। चूँकि लोक देवता आम लोकके देवता आ हुनकर प्रसाद सेहो लोक प्रसाद आम जनता जे उपजबै छथि वएह। हम कने थोड़बे बात करब जे लोक आ वेदके प्रसङ्गमे। लोक साहित्य वा लोक गाथा सम्पूर्ण जनता अर्थात पढ़लो लिखल आ जे नहि पढ़ल लिखल छथि ओ हुनको लेल छनि। मुदा जकरा शिष्ट साहित्य कहै छी वा वैदिक साहित्य कहै छियै ओ मात्र पढ़ले लिखले लोकके लेल होइ छनि। महाकवि तुलसीदास रामचरित मानसमे लिखै छथिन जे लोकहु वेद सुहासीय रीति विनय सुनत पहिचानत प्रीति। जे अहाँ वैदिक रूपसँ पूजा करू वा लौकिक रूपसँ पूजा करू, अहाँके जे प्रीत कते अछि भगवानके प्रति, समर्पण कते अछि भगवान से पहचानि लै छथिन। हमरा मोन पड़ैए डॉक्टर हजारी प्रसाद द्विवेदी जीके एकटा उक्ति, ओ कहै छथिन जे ग्राम्य गीत वैदिकेतर सभ्यता के वेद अर्थात श्रुति है। वेद भी तो अपने आरंभिक युग में श्रुति कहलाते थे। डॉक्टर हजारी प्रसाद द्विवेदी कहै छथिन जे ग्राम्य गीत जे छै ओ गीत वेद छै। चूँकि ओ श्रुति एक सँ दोसर दिस, एक पुस्तासँ दोसर पुस्तामे हस्तांतरण होइत होइत अखन धरि आयल छै। वेदो तऽ अहिना कयल छै ने, तैँ ओ ग्राम्य गीत जे छै से वेद छै। हमहूँ सब सएह बुझै छी। सबसँ बेसी महत्वपूर्ण बात की छै जे ओहिमे गाओल जायवला जे झूमर, जकरा महराइ सेहो कहै छियै, देखियौ जे कोनो सभ्यता वा कोनो संस्कृति ताधरि मात्र बाँचल रहि सकैए जाधरि ओहि सभ्यता संस्कृतिके समय अनुकूल ओहिमे परिमार्जन नहि करबै। मूल कथा सङ्गे छेड़छाड़ करब वर्जित छै, मुदा परिमार्जन आवश्यक छै। देखियौ जे झूमर गायक छथिन ओ एक सङ्ग कएटा विषयके ओ लोकगाथाके जे गीतके गाबि कऽ लोकके सुनबै छथिन, ओ एंकरिंग करै छथिन जे केना की करबाक छै सेहो, यदि कतहु गड़बड़ी भेलै तकर संकेत सेहो करै छथिन, आ यदि कोनो बदमाशी भेलै तकरा ओ फटकार सेहो लगबै छथिन, सेहो की तऽ गीते गाबि कऽ। यदि केओ व्यक्ति हुनका कोनो पुरस्कार देलकनि तऽ ओकरा जे अभिवादन सेहो करै छथिन, आ सेहो की तऽ गीत गाबि कऽ। यदि हमरा तऽ कतेक खुशी लागल जखन जे देवता खेलाय लगलखिन सब महिला पुरुष लोकनि, तऽ ओ एंकर कहै छथिन जे ओहि देवता सबके मोबाइल नंबर मांगि लिअ जे कहीं बादमे काज लागत। ई छै समयके प्रभाव, कोनो संस्कृति पर समय कोना प्रभाव पाड़ै छै तकर एकटा जे उदाहरण। आ ओ कमला कोयला होइ वा अन्य कोनो पूजा पाठ होइ, यदि समय अनुसार परिमार्जन नहि होइत जेतै तऽ एक दिन ओ हरा सकैए। एतेक कहबाक पाछाके हमर लक्ष्य छल जे ओ गीत सुनाबी, महराइ सुनाबी जे ओहि गीतमे गाओल जाइ छै। तेँ एकर प्रयोग हम बेसी कयल अछि। आशा करै छी जे नीक लागल हुए। नमस्कार, फेर कहब जे वीडियो सब्सक्राइब जरूर कयल जेतै।